टेंशन दैत रहतो टेंशन। पंडित जी हां चलली कत जोगाड़ भेलै कि नहीं? ओइ दिन त दिन ही रही। 1000 में कहीं उपनयन होइ छै यौ। त कते में यौ? कते में? हां हमरा त कमती 50,000 रुपया चाहे तहन में बुझलौ। 50,000? त कथि बुझाई अहाँ के? 50,000 चाहिए अहीं के। त पड़ोसिया के चाही। त ओते ढुआ हम कत से लाउ? तहन में जत्तो से लाउ से हमरा कोन मतलब? और तोरी के त की हम अपन किडनी बेचलू, फेफड़ा बेचलू? बेचलू? किछ करू ता तहन तहन हमर नाक कान नहीं कटा देम नहीं हर। नाक कान कोना कटाए त अहाँ के? अहाँ बेकार के बात रहे छी करी ओते ओते ढुआ। हम बेकार के बात करै पूजा पाठ क के ओते ढुआ हम कत से लाव? अहाँ के डिमांड बड़का ई जा। हां हमर डिमांड बड़का अछि ने। अपने सुसने ल रहै छी तहन में त की कहू हम केकरा कहिए जाके? कहब हमरे त मिला जुला के कहब ना। तहन बजते छै मिला जुला के। त की बार बार अहाँ के अपने के कहै छी हम भतीजा के जेना छै त ओकरा त नोता बेहानी चाही कि नहीं चाही? चाही त सीमा छ ना अहाँ के भतीजा के त कथि ओते ढुआ हम कत से लाउ? हमरा त बुझा तहन में एक नंबर के अहाँ बैल छी। ए हो एक नंबर के बकरी छी। ए बकरी छी हम त पिटाई छी। हां या हो चूहा छी। केना जमा के केहन कपड़ा हमरा भूते के नहीं होय तू पर हम चल त सुखने वाला माय गे माय गे करते करी के हम तहन हमर कपार फूट गेलै मनसा से बियाह भ क। एकटा बात नहीं हमर बुझै छै केना करबै हम केकरा कहबै? मैं पितियान सुनते त हमरा की कहते, भाई भौजाई सुनते त की कहते? गदैया के कपार हमर फूट गेलै तहन में हमरा। श्री राम श्री सीताराम महादेव महादेव। जजमान छियो जजमान यो जजमान प्रणाम पंडित। आ सौभाग्यवती भव। नीक रहो। सुनियो ना कथी है? पंडित जी आयल है। आ जजमान प्रणाम पंडित जी। आ नीके रहो नीके रहो। कुशल मंगल? हाँ कुशल मंगल है। अपने कहने रहो ना। हाँ हम तो एक हफ्ता के टाइम देने चले अपने 2 दिन में चले लिए। 2 दिन कहाँ भेल? एक हफ्ता तो अरे एक दिन बाकी है तो एक दिन अगाड़ी अरे परसुए तो कहने चली नहीं एना है जजमानी हमार आयल रहिए ना दोसरो जजमानी में। अरे वही दिन तक की कहू एकरा से वही दिन झगड़ा भ गेल। 2 दिन तो मेले होय में लागल। हां झगड़ा नहीं करू। अच्छा ठीक है पंडित जी। जी बैसल जा। अच्छा हां बैसू बैसू अपना हो बैसू। हाँ तो कहू बाबू के मोबाइल चाहिए ना? हाँ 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 जय हो जय। एकदम मोबाइल लेब कि ओइ के पाइए ल लेब? जे दो दू अहाँ के जय नीक होय सएह करू है ना। हाँ पाई दो देब तो और नीक। अपने बढ़िया मोबाइल किन के। हाँ हम एकदम नीक आ बाबू के पठा देब। हाँ नीक नीक क्वालिटी के नीक मोबाइल किन के। पंडित जी आई भोर में बाबू हमरा सपना में आयल छलिए। अहाँ के सपना में? हाँ बड़ा नीक। अरे धर्मात्मा एते नीक से कहलखिन है। अच्छा जे हमरा मोबाइल चलावा के मन है। अच्छा बहुत बात बतेली है। अच्छा नहीं नहीं दुख सुख के बात धर्मात्मा आदमी छै। आब ओ जे है से कहै छै जैसे मोबाइल हमरा पठा। हम कहलिए बाबू आइए दऽ देबै। अच्छा बहुत नीक है बहुत नीक। हाँ तो के आई अपने के हम पाइए दऽ देब। हाँ हाँ दऽ तहन बढ़िया है। आ एगो बात जे छै एगो दूगो बात जैसे बाबू के स्वर्ग में जे छै ना। हाँ बहुत कष्ट है। कोन चीज के? जे बौआ रे एहिठाम मिरचाई नहीं भेटै छै आ बाबू तो मिरचाई एहिठाम खाइ छलखिन हगर का। अच्छा जजमान। हाँ अच्छा आ वही मिरचाई भेटे नहीं तो हमरा कहलकै कि बौआ रे हमरा मिरचाई पठा दिए। हाँ बहुत नीक ये बहुत नीक। तो हम सोचलिए एक आधा किलो मिरचाई एक बेर जैसे पठा दै छियै। हाँ हाँ तो वह जैसे मिर्चाई लाओ और पंडित जी ग्रहण करता खा। ओ हाँ ओ बाओ बाओ तखन अपने के बाबूजी से डायरेक्ट कनेक्शन है ने। से त ये जेना मोबाइल अपने लेबे डायरेक्ट बाबू लग पहुंच जते, मिर्चाई अपने खाबे बाबू लग पहुंच जते। लक्या लक्या पंडित जी क्यों ना हमरा बाबू के इच्छा पूरा कर दियो। लिया बुझली ई केना होती हो लिया। अरे बाप रे बाप पंडित जी ये आधा किलो मिर्चाई है, ई जैसे ग्रहण करियो एक एकटा सब कर ओ वाओ, और ओकर बाद जैसे हमर बाबू बड खुश हेता। रे बाप रे बाप स्वर्ग में मिर्चाई नहीं भेटी छी कहू तो ई कोना होते होते पंडित जी ए कोना होते। प्रणाम करे छी अपने के, एना नहीं कइल जाओ यो अहू प्रणाम करियो ना। पंडित जी अपने सब बाबू के डायरेक्ट कनेक्शन है, अपने खबे बाबू ल जत। ओ जजमान सुनू ना एना कोना होते हेते मुंह बाऊ ना हमें मुंह में नहीं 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 सुन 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 खाई पड़ते। हां बाबूजी के सब इच्छा त पूरा होय पड़ले ने। बाबू के एकोटा इच्छा हम जैसे नहीं मारने छिए। देव रे देव दियो दियो ई केना होती जजमान मुंह में दियो ना। अपने के करू नहीं लागत, दांत कटबी अपने जाते बाबूजी ल। हां से त बुझलिए करू लागत के होती त बाबू के लगती ना, खाई त पड़ते हमरे। हां बाप रे ओ जजमान ओ टाइम पानी पानी करे पानी लाओ नो कनी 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 पानी दो पंडित जी। यो हरियर मिर्चाई छे पानी जे देबै ना मिर्चाई त रस्ते में सड़ जाते। नहीं नहीं जजमान है हमरा बुझाई है जना मर जाए पानी पर कनका। नहीं नहीं ई ग्रहण कनका पानी दो पानी त नहीं देते। ओ बाहु दादा रे दादा अरे बाप रे बाप बाबूजी लग चल गेल होते ना। आइए को मिर्चाई बाबू लग गेले बाबू निक सखैया जजमान कनी पानी हमरा पिया दू। पानी पीबी त सड़ जते। नहीं नहीं सर नहीं सर नहीं सर रुको ना जजमान बाप रे बाप बाप रे बाप लिया ओ बाहु बाहु दादा रे दादा आ रुको जजमान रुको रुको। पंडित जी कनी हमरा पानी पिया दू। पानी के छोड़ गोली मारू सुनू कहै छी हे रे उ त उ मिर्चाई खाइ से पहिने कनी एगो दोसर बात है। बाबू हमरा सपना में कहै छलिए हां रे बउआ सब कुछ त ठीके छौ, एगो जे अगिला दांत है ना हिलैया से उ टूटबे नहीं करे छै। त वहां बाबू के ना जजमान के ना। हां हां त तोड़ देबे तोड़ देबे। हां ओए कहलिए एगो लोरी लाउ त कैला लोरी कैला लोरी कैला पंडित जी के अहाँ के दांत जे तोड़बे ना दांत तोड़ब होते रे देव रे जो खाइ छी चोर दादा ए जजमान सुन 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 अहाँ के दांत जे तोड़बे ना त बाबू के दांत टूट जेतै। हमर दांत किया तोड़ब जजमान बाबू के आराम होते। नहीं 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 पंडित जी हां अपन दे छै ना अपने राखू ये हमरा दांत हमरा नहीं नहीं चाहिए नहीं पंडित जी नहीं चाहिए होते रे देव यो पंडित जी यो पंडित जी सुनू ना यार यो पंडित जी है और सुनू ना यार यो पंडित जी तोरे के बाबू के दांत हिलते रह गए। कोने गेले ये अहाँ के कान में बना दो कहिया एगो नहीं दूगो बना दे। हाँ एगो कान में दूगो केना आय हाँ कहू ना हाँ बना दू। हाँ तो केना हुए तो पूछिए वो कान में दूगो केना बनाबे। दूगो बना के लबै टकुआरी लाओ ना। हाँ सीधे कान में भेज दे। जो my के my सरकार ना तो भागलिए ये हमने प्याल में भागो रे जे नहीं करे पढ़ल लिखल से करे मूर्ख हैं दोनों समस्या एक के दिन में समाधान।